छै रौ रे सुतले छी अभी तक रे एनी आ न उठ न रे एनी आ न कथी कहै छ रे अते देर तक सुतते जे अहाँ सुत जाय तऽ तोरा आरके रहे काम में काम कथी कहै छ सुन न कथी कहै छ रे हम रहै छी परे पंचायत में बिजी आ तू कनिका खेत पथार दिशा देख हेते तऽ नहि हेतौ तोरे चलते हम बियाह शादी नहि केली कि तोरा कोनो चीजके तकलीफ नहि हो आ तू खाली सुतले रहै छै। कथी कहै छ भाव इएह बात करे ला उठा के लगे लगा जैबे खेत दिशा कनिका देख अयबे कि केना हौ तऽ नहि हेतौ। ल न जाइ छियै जे काम कहै से तऽ हम कहिए दै छियै। अरे भाई आ कनिया कतऽ हौ आ तोर सायर आलू से कतऽ हौ? कभी ही घर अंगना सब बहार लेते नाश्ता पानी खाना उना बनते तऽ नहि हेतै। कतऽ गेलियै चल न जाय हम खेत जाय। सुन न हम जाइ छियौ गाँव दिशा बुझली गाँव में एगो पंचायती है आ तू कनिया के कहि दही खाना उना बनैतौ आ तू कहि के आ खेत ल चलि जइहे खेतो देखे है कि ने। ठीक हम जान चाय ताय पी के जाइ छी। है तले हम जाइ छी। ल जा। इएह बात कहले हमर भैया उठा दे। कतऽ गेलियै चाय लाउ न लाउ न यार कते देर लगबै देखी न जेना बहिर भऽ सुनबो नहि करै। घर में छी कि नहि? कतऽ चलि जाइ सवेरे सवेरे से नहि जानि। शुभ केना नहि पड़ि गेलै कथी कहू तार ऑटोमेटिक वाला कीन लेली की लाइट और वाला कहै छै कीने लागी दोसबा के तऽ न कीनी बरबे नहीं करी यार। एक तो चूल्हा नहीं बरी है आ ई भोरे भोरे धोछबा कौआ खुन चिचियाई है की वही के टेंशन अलगे हो हमरा हे भगवान। अभी छै रुको ना बाप रे बाप भोरे भोरे कौआ खुन काय कर कर अभी ते बता आ ये पहला तो भोरे भोरे चिचियाई छिए सब रात में सपना देखैत रहै छै से भोरे भोरे चिचियाई छै कौआ तोरे जका लोग रे घर में सुत के उठे खाए पर ध्यान दे लोग के काम काज में जाएगा कि नहीं भैया कल के खेत जाइला त गैस बढ़तै तब न अथी करबै कुछो तब पीछे करबै। तोरा गैस नहीं पड़े। केहन गैस आनि के धऽ देले कि बरबे नहीं करी है सब लगी है लाइटर वाला गैस है अहाँ लेल छी ऑटोमेटिक वाला गैस ऑन ऑफ करै छी होइबे नहीं करी है आ भैया भैया जे करै छियै भैया कथी मालिक हब अहाँ गुलाम छियै है घर वाला छी हमर घर वाला लेखुन रहू केकरो नौकर नहीं आयल की की कहलिए कल्ला पकड़ के चीर देबो हमर भैया के बारे में एक शब्द बोल ले त भैया है हमर ऊ। एना करब नहीं तऽ हम ही चल जायब घर में से कि यहाँ रहब अहाँके भैया। कथी कहलिए जेबे गे हम कहो तू अब भी करी अब भी के अब भी निकल निकल हमरा घर से निकल निकल जो जेबे तो जो जाय के धमकी दे हमरा दाय जाय के धमकी दे छै भैया हमर राजा है हमरा लेल। ई जल्दी कान करी उठ उठ ना हाँ, हाँ, भैया हम ना उठ ना उठ दे उठ। अहाँ जे हमर भैया के बारे में किले एहन बात बोल छै जाओ खाना बनाबू जाओ। तो गैस के पहले ठीक करू ना। चल त कतऽ गैस नहीं बोली तोरा। गैस बढ़िया आयल या। गोर लगै छौ बाबू। आ खुश रह बौआ। कहलिए कि तोहर जीजाजी कतऽ छौ? घरे है। जा न भेट दिअ कनि के दिसन जेबै कीड़ा फटिंगा सबके देख कऽ डर लगैया अकेले जा न। तोरा पैसा हम बोला के आने छी के? जा। ए छौड़ा के साइज लेकिन बड़ चंचल छै काम काज करे में बचिया बड़ कमी आबू। ठीक छै जल्दी हो जा जल्दी। देखे कौन ला तोरा गाछ नहीं बोरे हो। देखू ना यार। जो तो रिंच लगे आता टेबुल पर से। जो तो लाइनो वाला है लाइनो पर भात आत नहीं बना सके छै तू सब। जल्दी ला ना ये यो ने मिले ओकर ला ना गा जल्दी। सर यो गैस के वहीं जब तारते मां कम टेबुल गैस के ला गैस बंद कर बोले सर सिलेंडर वाला से कर दे। केन कानी मन से टूटो जाते नहीं टूटते गे टूटते तोरे जका छी। कते टाइम लागत? कत जाय के छै? खाना बनावे के हाली हाली तो ले बर तू आ देखी बैठ के बोरी के। बढ़ गेलै आब खाना बना दै छी। बढ़ला? हां बढ़ गेलै। ठीक है ले जल्दी खाना बना। हां बढ़ जतिया। सर एगो जे मोर साइड है ने कत गेलै क्या नहीं गेलियै सार के धऽ लेने छी घर में भरि हरिया ठूसे है ग कोनो काम नहीं धंधा है ग त कथी करतै। हम त रावण जकर पड़ल ए मलकाइन कत गेल छलै? घूमऽ जा भोरे भोरे घूमा जाए ओइला देखे गाछ ने बोरे त ओत नहीं दे कनी दीदी के हेल्प क देते। यो का ते घूम रहल ते सर। हे दिमाग अहाँ के साफे ने साइड सीधा साइड जका रहो। हमर घर वाली जे एते मेहनत से खाना बनबे है आ कहूँ जे हमर एते सुंदर घर वाली कारी भेल तो अहों के भविष्य हम खराब कर देब से बुझ रखू। आइ हो जीजा हमर जीजा त बियाह भ गेल आ ओकरा एते फिक्र छ हम जे कुमार छी से हमहूँ जे कारी भऽ तब कोन छ हमरा जे बियाह करतै। आइ हो ए मुँह ने कान आ बीच में दुकान अभी तब काचे छी आ बियाह कर ले तय तय करे छी बोलू कौन छरा बियाह करते। जाओ जाओ पहले देखो दीदी खाना बनबे। हम नहीं करो खाना पीना भागा मम्मी बना ने का छमकी के छमकी आ लोटा लगा बम की से छमकी ई हम जाइ छी आब खेत दिस भैया कखनी करिए ठकुनिया काका बोलल को गा कैला गाम छ के हम करा बोलल को से जा जा जाइ छी हम। छाड़ा कखन हेतै नहि हेतै एकरा सार के कहलिए जल्दी पठा दियौ। साफ दिमाग नहीं छड़ा के चल एली रे। प्रणाम काका। खुश रह खुश रह बतबा रे तोरा दिया सुनै छियौ। हाँ जे बियाह केलकै यऽ तऽ एकटा के चक्कर में एकटा ऑफर में आयल छौ। धूप बाबा कथी कहै छै सार के ओकरे चक्कर में हम पागल भेल छी। रावण जगह खाय है मथराम के ला भोरे भोरे सुति के उठा पूरा गांव राउंड मारता। अरे भागे वाला के साइड मिले छै तोरा तऽ नसीबे टरल छौ बुझली ने। साइडो मिलल छौ कम काज उले बड काम काज करे बसिया ओ। हो काका काम उ कथी करते भरि पेट खेला आ कुंभकर्ण जकाँ पड़ल रहल। काम काज तऽ तते करे हो तोहर साइड जे पूछने रे तोरा भागे नसीब तऽ एहन साइड मिलल छौ। आ कनिया केहन छौ नीक छौ ने? कनिया हमर दुलारी है कहियो ने मारपीट करै छौ अपन कनिया के। खाली भोरे भोरे सुति कऽ उठलियै गा तऽ आब के छलै खेत भैया कहलकै कि खेत जो आब ओकरा कहै छै कि चाय ला कोई गाय से नहि भरे पीत लहरा देलक आ तब धमकी दे बोलो हम चलि जाइ छियै अहीँके घर छोड़ि के हम भैया के रहो हमरा भैया दिया तऽ गलत कोई बजै तऽ हमरा सहल नहि गेल देलियै एक थप्पड़ लगा के तकर बाद फेर प्यार से बहू है ने रे सार पाप लिखतौ ओतेक नीक घर वाली के जे मारै छियै सार नरको ने बात नहि होतै सार दिमाग नहि छौ। मारे तऽ पाप लिखे है दे बहू के नहीं मारिए कहियो नहीं जिंदगी में नहीं। बाबा कान पकड़ै छै आब हम नहि मारबै। हाँ चल खेत दिसन देखिए खेत में पानि तानि भेलै केना की छै। चल तऽ लेकिन तोरा सार के देखै छी ने तऽ हमरा सबके जवानी में साइड अबै तऽ हम गाना गाबियै चल गे साली। आरो यार नीक से गाबऽ देबै कि सार बीचे में नाचे लगबो रे? अच्छा नहीं नाचो कह गा। कोन गाना गाबै? चल गे साली गंगा नहेबै गंगा के पानी में। तू सार गो गो तू गो। हम गवा? हाँ हमरा नो गा। अखनी में गाना कोन वाला गाना गाना चल से वाला गो न। हमरा केरा के थम वाला गाना और हो जाता। ये सात भोजपुरी के नाम ले सात मार देबो। हमरा नो या बुढ़वा वाला गाना सब गाबो। चल चल।